बड़ मुँह कान लटका के छी बैठल। दूर की कहू, बड टेंशन होइ हियै, कथी कहू हम। कथी भेल? ये की कहू, यहाँ के देउर नहीं हबा। तेकरा पसंद है पिफी, ओकरे जुड़ कोई बियाह। ये पिपही? हाँ। वही टाटी वाला से अपना बहिन के बियाह करे बाई? नहीं नहीं, हम तो नहीं होबा देबै। ये उ सरधुआ केहन है मरकी वाला, कथी कहू, हमरा बहिन के कथी कहै छलै, 500 दै छु चुमा दे। किया दैया गे दैया, तै कुत्ता दिया कहै है बियाह तीने वालू कराइब नहीं, जिंदगी बर्बाद भ जात यहाँ बहिन के। हम तो नहीं होबा देबै, ओने कमीना से बियाह करेतै जकरा अपना इज्जत के ठेकान नहीं तकरा से। ये यहाँ के बहिन हम ओते टा नेरी घोड़ी से बियाह करा देबे, मारे बाल बच्चा नेरी घोड़ी होइत भागो। तो सपना लग जेतै ओकरा, हमरा बहिन से कहाँ बियाह करतै। हमर बहिन जे गोर धो के पानि फेंकतै तो ओइ कोढ़ी बापू पड़तै नहीं आ बात करी। ये बड़का जैला आयल छली से कामो नहीं भेलै। कथी? हे हमर बहिन आयल है विदाई दिया ला एको रुपया नहीं, कहलिए 500 पैसा दे देती तऽ ठीक रहितै। गे माय गे, हमरो लग तऽ 1000 रुपया है, बाजार उजार करे ला रखने छियै। 500 दऽ देब तऽ की भऽ जायत आँय? तऽ फेर दऽ देब काल्हि है, हमरा काम है। हे हम साँझ में आबै छी। साँझ में? हाँ ये अखन तब जाइ छी चौरे कनिका खेत देखे आबै छी। होतै जा। हे भगवान, कथी करू, हमरा टेंशन से मन होइया मरि जैती। केहन कुत्ता सब प्यार कैली जे एते बड़का हमरा धोखा देलको। ककरा कहू, ककरो कहियो नहीं सकै छी, ककरो कहबे तऽ हमरा अपने बदनामी होत। अनिसा, कथी भेलो? गे कथी कहै छी, पिपी हमरा धोखा देलको बहुते बड़का। धोखा? हाँ, आ अभी तक कथी कहै है, जते गिफ्ट हम तोरा देने छियो वापस नहीं करबी तऽ फोटो सब है जे सब सब कोई के देखा के हमरी ब्लैकमेल करी हो। तू अपना माई के कह दही ना। केना कहिए, केना कहिए माई के? हम कह दियो त? नहीं माई के तू नहीं कही। कथी भेल? कथी भेल बौआ? कहाँ कुछ नहीं, कुछ भेल ये नहीं होई। कथी बतियाइ छै? कहलू माई। हाँ। कनी मनी पैसा दे ना हमरा। कै लागै? दे ना गे हमरा ढौआ फड़े या ओहि दिना कहलियो तऽ कथी कहले हमरा, हमरा ने चिंता कर माय, हम अपने सोच लेब। आब कहले ढौआ चाही जो जे मेकअप के सामान लिया के हमरे वाला में से लगो नहीं दे। नहीं माय दे ना पैसा। कैला लेबे, कोन एहन जरूरी भ गेल? देखी माय, कहियो हम तोरा से पैसा मंगली हुआ, अखन जरूरी है के जे हम तोरा नहीं कह सकछु, बाद में कह देबू, दे ना माय पैसा। काहे जब मांगू तो दऽ दही ना। हाँ गए, तोहर भाई कमाई हो तै पर बजै छै, आ हमरा क्या कमाई है? दे ना माय। तू कते लेबही? 2000 दे ना। 2000 बेटी के घरे नहीं है, फिर हम घर के केना खर्चा चलेबे? तो पठा दे तू ना भैया। दे दे। आ कथी लेबे से कहिए हम। होते। यो छोरी भाई के ई हमरा घर ही फुटली केने सोहाइया, हमरा बेटी के पाई दे आब जते ठेक ओकरा संगे खा लेते, पेट मधबी कहीं के। भगवान कखन एतै, टेंशन हमरा दैया ई कोरिबा। पहिने जब पता रहती तऽ एकरा हम पूछती नहीं। चलि एलियै? हाँ बोल। लू पैसा। पैसा? हम अहाँके गोर लागै छी, आब हमर पीछा छोड़ि दियौ, दऽ देलियै हम। अतने पैसा? ई पैसा तऽ कुछ नहीं होय वाला हो। हे प्लीज गोर लागै छी, हमर पीछा छोड़ि दे। देख तोरा कथी कथी खिएने छियो, मोमो पिज्जा बर्गर सब चीज के हिसाब जोड़ के ला हमरा। सोना देने छियो, घड़ी देने छियो, सब चीज के हिसाब। हे पीपी हे गोर लागै छियो, हमरा लग ओते चीज नहीं हो, गोर लागै छियो, जते छलू तते हम दऽ देली। तू गोर लगै छी कथी, तोरा बुझा माफ कर देबो हम। सब चीज के लिस्ट बना के रखने छियो हम, एकोटा चीज छोड़े वाला नहीं छियो हम। पीपी बात बुझू ना। कथी बात बुझते आय? एकेटा चीज पर सब चीज माफ करबू। कथी? या नहीं तो तू हमर टाइम पास रह, आ या तो तू हमर रखेल बन के रह। आय पीपी यक्के झापड़ देबू ना, कनपट्टा लाल क देबू। ए चुप, वन्ना ने छोड़ वाला छियो, जते चीज दे सब के एक एक के हिसाब लके आ, तकर बाद तोहर साथ छोड़बो हम। हे भगवान, कि सच्चा प्यार कैल गुना है, हमरा प्यार के ही सिला देलकै उ करीबा। कथी करू, हम मरि जाऊ कि कटि जाऊ, कुछो नहीं पुराए हमरा। कथी भेल हुआ? केला कनी छी गई अंसा? चल जे तू भोरे के घूमा लागी, भनसा के करती, हम एकरा क क देबै है जे एगो लड़का से प्यार करै छलै। कथी? ओ प्यार करै छलै तऽ उ लड़का धोखा दऽ देलकी अंशा के। अंशा देख लेलकी ओहि लड़का के नहि दोसर जोरे बात करै, तऽ अंशा कहलकी तऽ अंशा से सभे सामान मांगि लेलकी, पैसा कौड़ी सब, घड़ी उड़ी सब। तब आइए बड़की माय जानी है? नहीं जानी है। हे अंशा कथू कह लेती भौजी, ये हमरा बड़ डर लगे। अहाँ अहाँ उहे सब में रहै छै, इहे सब करब पा जाइ छी भैया के फोन कऽ के कह इहे लबरी फुसियाही में रही हब। ये भौजी ऐसे भेली से भेली है, आब अंशा के बचा लियौ। अब उ छौड़ा बड़ ब्लैकमेल करी अंशा के, बोलू फोटो देखा देबू सबके। आय से बात है, हम जाइ छी बड़की माय के कह। आ अहाँ जे एहिमे रहलियै ने पहिने आबऽ दू पहिने तब हम अहाँके बताब। हे भगवान, हम एहन काम कहियो नहीं करबी। दैया रे, माल जाल के खुआबऽ के इहो रौद तते भऽ जाइ है किछु कहैके लागी। अबै छी जामे कुछ जे रहतै से। काकी हाँ एहि दूरा छियै? हाँ, ये दूरा छियै। गाय है कि ना, गाय लए कुट्टी मिला दै छै। कथी कहै छै? अंशा कतऽ हब? ए कतऽ गेलियै से नहि कहब। अखनी देखै छियै कनी दिनसँ छोरी बड़ खर्चालू, बड़ खर्चालू। डौआ मङ्गैए हमरासँ 1000, 1200, 1500, 2000, फेर 1000, कते बेर देलियै तऽ समय दिना मङ्गैए। उहे तऽ हमरा ई सुगिया कथी कहलकैया? कथी से कहाँ दुनू एकटा छौड़ा से प्यार करै छलैया अनुसा, तऽ उहे छौड़ा छोड़ि देलकै। आब कथी कहै बोलू, हमरा सब चीज दिअ लागी जे जे देने छी से सब। ये उहे के पैसा सब कहाँ मांगे है आ कते पैसा दऽ देने है आ आरो कही दिअ। मतलब हमरासँ ढौआ लेलक ओहि छौड़ाके दी? हाँ। आ छौड़ा तैयो नहि मानै है, तैयो ओकरा जबरदस्ती टेंशन दै। हाँ, सुगिया कहै छलै बचा लियौ अनुसा के, नहि तऽ कुछो कऽ लेत। गै दैया गै गे, गलती में एकर एतबे है जे ओहि छौड़ासँ प्यार करै है। आ कोन छौड़ा है से जाइ छी हम छौड़ीके देखऽ लए। ई छौड़ी तऽ एखन तक नहि आयल या। देखियौ ने, हम कहै छियै कतऽ गेलै घूमऽ लए। चलू तऽ। माय तू माफ कर दे हमरा, हम तोहर वफादार बेटी नहीं बन सकली। ये बेटी काय के कथी करै छै? कथी करै छै? खोल खोल। ये अंशा खोल तो। ई कथी करै छै? देख देख, छोड़ी हमर मरि जाय बेटी हमर। कथी भेलौ तोरा? तो बजै छै कैला ने गै? उतर उतर, कथी भेलौ? जखन समय पर नहीं अबते तऽ हमरा बेटी हाथ से बेहाथ भऽ जाय। कथी भेला बेटी? बोल बोल ना। तो हम छी ना, तो हमरा कैला ने कहै छै? कथी भेलौ? कोन छौड़ा है से हमरा कह। के तोरा ब्लैकमेल करी? बोल ना। बाजू ना अंशा। पीपी। पीपी के गो? टोला पर का रमल वाली के बेटा गए? देखिया है तब ओकरा से तो प्यार करै छलियै गई। अपनो रूप रंग देखते, खानदान देखते, ओकरा से तऽ बकरी पठरू तऽ कोई प्यारे नहि करते। तो कैला प्यार करै छै? नानटा के प्यार कोन से यहाँ प्यार करै छियै? आ तोरा ब्लैकमेल करी हो? जमे ढौआ लै छलै ओकरा दै छलियै? आँय, हमरा से ढौआ लऽ कऽ ओकरा दै छलियै? नहीं, पहले घूमल छी ना जे से कि नहीं ते के पैसा मांगे। ए देखू तऽ ओकरा चल तऽ तू ओकरा घरे छोड़ा के नहीं है। चल तऽ बड़ ओकर बबुआ है। आइ मारबे कान के जड़ में ओकर मतार के नानी याद दिला दे। देखियो तऽ ई रमन वाली के बेटा जे पीपी प्यार के नाटक कऽ के एकरा जते छलैया बर्गर पिज्जा कथी कथी खिएने छलैया, घुमैने छलैया। आब वो दोसर छौरी जरे लागल है। चलू तऽ ओकर बेटा रमन वाली के आ वो जा सुना ना, वो जा चलि गेलै दोसर छौरी जरे तऽ ई जे बजलै तऽ कहि बोलू तोरा संगे बड़े कऽ आ जते हम तोरा खिएने छियौ सबके ढौआला 10,000 से बेसी हम बेटी के देली ओकरा सधैला तैयो ब्लैकमेल ये करैया। काकी चलू ओकरा घरे, रमोल वाली के कहियो उ के हम खराब आदमी है ना से की जाने गेलियै। ये? काकी ओहि छिहत्तरा से केना अंशा फंसि गेलैया? की जान गेलै, करम के भूत रहे, सवार भूत डसि लेलकै। हमरा बहिन के उ बंठा कथी कहै छलै? बोलू 500 दै छी चुमा दे ना। छी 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 छी, चल ओकरे 1000 रुपया देबै, कबे ला हमरा चुम्मा। चल। कथी कहै छी अहाँके? आबऽ कहै छी छुट्टी लऽ के तऽ अबै छी नहि। बेटा पूरे बिगड़ि गेल, हाथ से बेहाथ भऽ गेल। चारू भरसँ हमरा उपराग सुनबैया। कते से लड़ाई झगड़ा करैत रही हम। चल त। कथी कहै देखो छियै? बतवा पुत के भीतरे लगो। धरू धरू। आएगा बेटा तोहर बड़ नीमन हो गए। बजा त बेटा के चीर ने देले तो फेर हमर नाम ने। कथी भेलैया? कुछो ने भेले, तो बजा ना। ये ओहि दिन जे हम कहै छली हमरा बहिन दिस से चुम्मा मांगलक तऽ यहाँ तऽ नहि विश्वास केलियै आइ पूछियो हाँ हमरा साई 1000 देतौ दही हमरा साई के चुम्मा तो केहन बात करै छी तऽ तो दीदी कैले बेटा के बजा ना रे बेटा के पीपी बजा ना उहे ला रखने छी अहाँ अपना घर में आइ हमरा सबके बेटा रहते तऽ हंसुआ ने भोंग दीती एने आता कथी भेल राम भाई कते रुपया के हमर बेटी खैने है कते रुपया के लगभग लगभग 10 से 20 हजार के। 10 से 20 हजार के। देखू हमरा बेटी सब प्यार के नाटक कैलक, ओकरा होटल लऽ गेलै, बर्गर खियलकै, पिज्जा खियलकै, सब चीज खिया देलकै आ तब दोसर छौरी संगे लागल छलैया हमर बेटी जे कहलकै तऽ ब्रेकअप आ जते खिलियो सब ढौआ ला। हाँ रे। 10,000 से बेसी ढौआ मसरुआ मारू एकरे। फांसी पर एकरे चढ़ै मारू। छलै। हम के? तंग भऽ गेल छी एकरा सँ। कि हमरा बेटी में 50,000 के दवाई लागल है ढौआ ला। ढौआ ला जइया घूमऽ के। मन खराब भेलै ओकरा दवाई में लगेलियै पैसा आहा तऽ हम केना के पैसा तब तब प्रेम करिए तो प्रेम करिए तो केला मारै छियै? खेलिए है कैला मारै छियै? चुपचाप रह। खेलकै ई तऽ ढौआ कथी के मंगै छी, ढौआ कथी के मंगै छी? बलाय तऽ हमरा से केला ब्रेकअप बलाय के मेल साई के बचाबिया मतार के उठा के लऽ जेतौ, 4 गो फोटो खींच लेबा गांव से उजारि देबो। कथी बुझै छी? ओना नहि बाजि सकै छी। ओना कैला ने बचतै अंगुरी अंगुरी देख। इहे दिन देखला देखलियौ रे बदर खसुआ रे, इहे दिन देखला आइ सेप्टर तो इज्जत बुरा देले रे न कटौना रे, केहन भऽ गेले? इज्जत कथी बुरै तऽ तोरा बेटा के चक्कर में हमर बेटी फांसी लगबै छला, ओकरा ब्लैकमेल कऽ के ओ जे हमर बेटी मरि जायत तऽ तो हमरा बियाह कऽ दिते बेटी। आइ गे धोथिया एहने बेटा देखबै ने छै गै। सबके कथी देखावटी मारै छियै आइ, कथी देखबै छी सबके? एना कर कुछो नहि, आब सब गोरा गांव में बुझि गेली रमल वाली के बेटा केहन है। कतौ तो एक बाप के बेटी हेबे तऽ बेटा के बियाह कऽ के देख लिहे। चल चल कोनो डर भर नहीं कर, छोड़ दे कतौ। कुत्ता आ तो तोरा प्यार पर हां मकड़ा भेल टाटी वाला तोरा सन सन छौरा जे रहतै नै त दिने देखारे छौरी सब बर्बाद भ जेती मरकी वाला। दीदी हम अहाँ पर कते विश्वास करी कि अहाँ के अंशा के कहियो नहीं धोखा दे, मगर हम जानती नहीं। तोरा छलू बुझल जे अंशा से प्यार कर त हमरा कैला ने कहले कैला ने कहले हमरा निकाले ऐसा। अरे एतबा टा के छै त बियाह नहीं होई हो। आब आरो बियाह होय त तू टोल पड़ोस के लोग नहीं कतौ नहीं कतौ। आब देखियौ ने बियाह कऽ के तब बुझै छी। या थू जीवन में एहन बेटा बेटी जन्म अबैया। कोरही बा कहाँ टाटी वाला तू बड़ा हमरा कहै छली एकरा जोरे बियाह करवा दही हम अपना साइड के, एकरा से बियाह कराबे ई कुत्ता कमीना सा। आँय अरे हम किया ने गेली एते बड़का ई अथी है। अथी अरे सार लोग प्यारो करे है, प्यार के नहीं करे कुमार मेरे, लेकिन एना करे है लोग। बौआ भ गेलै जाउ बात न। कहू त आई फांसी जे लगा लीते ई दीती ओकरा बेटी हम जनवा के। अपने शर्मिंदा से मरल जाइ छी, कते सुनबै छी जाउ न रे रे कतौ निया बियाह हो, तू कतौ मुंह देखाबऽ लायक नहीं तू चलू। भऽ देले रे पिपिया। आइ नहि हमरा सबके टोला दिस होइत ना कान कटा देलकी सारी रे रे हमरा कोख पर लाज लगिया जे तोरा एहन बेटा के हम जन्मैली। हमरा त मन करे हम ही जाछु मर जाय रही है अकेले। तू कहाँ से भी मरेला? एहने कर्म कुकर्म करै छै। गलती भऽ गेलो हमरा से, गोर लगै छौ, आब नहि करबो एहन गलती, तू जे कभी से करबो। तू हमरा लगा के शपथ खुआए दिन से केकरो पर नहीं तकबही तू। तोहर क्रिया कहै छी माय, केकरो पर नहीं तकबो। से समाज में तो हम दूर जरूर भऽ गेली नहीं, कोई बैठा उठा देतु अब